तऽ कतऽ छै कतौ था छै कुर्ती भाई कोदारि पारैत पारैत मरै छी आ घर वाली घर वाला एकदम घर में सुतल छै एकदम से दिमाग खराब करै छै एकदम से देखी तऽ बुढ़बो कतऽ छै था नहि छै एको रत्ती बाबू गो देखी तऽ घर में छै कोइ जहिना छै बेटा आ तहिना कुपातर पुतोह केना छै भरि दिना रहै छै घर में पंखा लगा के बैठल रहै छै आ यौ छोड़ा कोना छी रे रे कोना छी रे रे छोड़ा रे रे कोना छी राम खेलन रे तोरा गौपा कत्ता छै देखी तऽ पहिले सुतल छै एकदम से दुनू प्राणी एकदम से ए ओतऽ देखी तऽ भूखे प्यासे मल दल मरै छै एकदम से दिमाग खराब छौ की करै छी घरमे हाँ तोरा दिमाग नहि छौ अते रौद छै अते जोर से बहै छै ब्लड प्रेशर है भाई त अर्रा के खसि पड़बह कुछो भाई त जान में की भेल कथी तोरा लगा टेंशन नहि ने छौ बियाह में जे ओते 5 लाख खर्चा भेलै ओते कर्जा छै आँय दुनू प्राणी खा लै छियै हाथ जका कुकरुम कु कुकरुम कु बाक बाकुम करैत रहै छी घरमे तोरा कैसे तऽ छौ? बाते नहि बुझल छै तोरा तेना तेना बजै छै ने तेना तेना हमरा बुझि बजै पड़ै छै। छै हमरा दुनू भाई में नहि पड़तौ एक लोटा पानिओ नहि कम से कम भेलो दे आयल तोरा कम से पानि कम लाग तऽ कहने रहियै दे आबै लए के गेल कोई नहि गेल रहौ एखन तक पानि लए कऽ ए बापो में एकटा काबिल होइ छै हमरो गुलाब धप छियै एक रति छियै अखाड़े में विवाह भेलै हँ कहलियै कथी लए रोज पसाद में जब बुढ़बो बुढ़िया दए जेतै इहो कम नहि छै से बात बुझि ले तू एको रति नहि विचार भेलो भैया ओतऽ मरि रहल छै पानिओ बगैर कम से कम कहलियै बुढ़िया दए गेल हेतै पानि बुढ़िया आ घर वाली की करै छौ रे घर वाली हाँ? देखना ना सुनना छै कोन खेत में छियै तऽ इएह देखेबी हाँ ए रौदे में देखबै लए छै भागल जाइ छै चारि पाँच टा दिया तऽ तब जेबी देखबै लए हाँ? अरे गाम में जेना ए गाम में नहि छै लोक के गाम में लोक नहि छै दिमाग खराब कर देली रौद देखै छी कते छै तोरा कोती विचार ना यो, तऽ छौ बुढ़बा भाई बुढ़बा बुढ़िया के भला आदमी नहीं बुझी तू ए नहीं गेला लाभ धाप पुतो छै घर में रहे त बुढ़बा बुढ़िया के त खेत जाना छै चाही कत बाबू हाँ? बाबू गे हाँ, तऽ वहाँ खाली बाबू सुतल गे बोला तऽ अरे कथी दिमाग खराब कर दे। कथी ला हल्ला कर रे कथी नहीं तोर घर एना करबी हाँ? हम खेत में मरैत रहबो हैं हम खेत में मरैत रहबो आ ई छोड़ा आ घर वाली दोनों टा दोनों प्राणी घर में पंखा लगा के सुतल रहत भात तात लाके नहीं गेलो एक लोटा पानिओ टा नहीं लाके गेलो यहाँ रे दिमाग खराब हमरे करै छी। कान करू सर ओकरे टा पेट छै हमरे देखल छी यौ ओकरे टा पेट छै ई लगमे अथी- कचहरी घुसि ख्याल गेलक छौ हा। ख्याल छौ पेरवा जकाँ बाक बाक में दोनों प्राणी घर में पलंगड़ी पर करैत रहै छौ या ना करबी तो सुतल रहै छी बाबू तू एक लोटा पानि दे अभी तऽ की रहै तऽ मतलब हम दे आबै हम दे आबै बाप रे तोरे ऊपरे धोती पी लै छी एकदम भोर से ए, भोर से छुट्टी छै 7 टा पहिले पंचायतिया के तरफ की हमरा गला में अंगना में अंगना लागल में खाइ छौ कुछो हम नहि छै तोरो के अंगना अंगना में जाबै छै अपने मने चलाबैत रहै छै अपने मने हला जखनी सुनै छी तखनी दिमाग नहि, खराब कर छै भोर से 7 टा पंचायती क्या केलिए या छुट्टी छै हमरा को दे नहीं नहीं पंचायतिये एकटा बना रह। बात करै ई छै छोड़ा कते बक बुझना छै बाबू हमर एक नंबर के नेता छै तब कखनी ककरा ककरा अग्नि चौ- छोड़ा के ढोबा के लड़ाई भेलै ओकरा दुनू प्राणी ए ओते झाड़ पात छोड़ दे बाबू लड़ाई में नहीं गेलै तू ओते झाड़ पात छोड़ दे बुढ़िया नहि छलै घर में आ बुढ़िया के तो तोर भाई नवका कनिया छै घर में सोर साठ न रहै छ ए हाँ? दूर से ओकरा काल्हि जर से उठलै रहो जर से आ काल्हि उठलै हेतै। छै। बाबू बाबू के एकटा कहता आ कनिया कते सुकुमार छै गो ए छ ने घरमा हाँ? बुढ़िया पलंगड़ी पर सुतल रहै छै अरे तोरी के नहि दन ऐ ना- कनिया कतऽ छै, कनिया? ऐना करैत रहबी गा बाबू, अखनी गेलियै घर तऽ देखै छियै सुतल छै की बोब काटै छौ गा बड़ नीक लगै छौ बुढ़बा बुढ़िया के बड़ नीक लगै छौ जो जो ले सोना के पहिले हमरा गिन के देब हम नहि रहबो जर में नहीं रिहा नहीं खेबो हम हम सब भीज गेल छै हमर नहि खेबो हम। आँय? कहलू एक लोटा पानि दे आबे दिगर दुनिया से हमरे टेंशन छै दुनिया ये ले लॉकडाउन देखी तऽ- लॉकडाउन एगो बाबू अच्छा अते दिन से हमर अंगना घर से दुआर तक काम करै छै भनसा में हमर दिया नहि छै यार बैठे बैठे खाना लग तोरा जे बानी छौ ना से जेतो के कहाँ लग करै छै अते काम करै छै कहियो ने कहलकै ए, काम तोर के कोई परानी हमरा बाप के कहै छी के काम करै छै गा देखै छी बात जे बताबे ना कते काम करै छै रे। आ धो दे रहलो बाबू जे कर धो दे ओकरे टा पेट छै हाँ? नहीं हमरे टा छै। पेट छै एते टा के पाँचटा धिया पुता छै ले धुरिया एगो एगो बाबू धिया-पुता, एगो बाबू एगो अखनी देखी घर तऽ में लिपस्टिक लगा के सुतल रहे गे मैया गे ए तू तऽ यार नजर चढ़ाने रहै छी ओकरा के। देखै छी, देखै छी। देखै छी। अथी करे के नहि छै काल्हि खेती खैस के न पड़तै तू छोड़ दे तऽ हमरा ओते कर्जा छै केना ओकरा बियाह में छोड़ दे। 17 लाख खर्चा भेल रहे लॉकडाउन में बियाह हम करतै कतऽ से लॉकडाउन लाबे? में बजनाइ से भए जेतौ नहीं बजनाइ से भए जेतौ देखा रहे चिन्हारा करैत रहै छी टोल में तू खारा चिन्हारा हमरा से तू पाँच हिस्सा ले ले तू अलग भए जो ठीके कहै हम छै नहि रहबो। कोनो बेजार नहि कहै तोरा फाट दो। तू तऽ देखल पंचायती करै छी देखल मुँह देखल पंचायती करै छी एगो बाबू देखी तऽ छोड़ा कम दिमाग खराब कर छै। सुखले में घामै छै। देखी पहिले पसीना छूटे छै सुखले घर वाली। आइयो बाप गेलम केना छी हम खेती गृहस्थी? अरे अरे सुन, अरे कते बात ई देश से एलियै बियाह के लिए लॉकडाउन में आ तू चाहे छी धड़ाधड़ खेतिए गृहस्थी करता है। अरे ना सुन ना, बाबू के बात नहीं सुन, दोनों बाप बात कर। ए एक लोटा पानिओ टा नहीं घर वाली। खा ले छौ, खा ले छौ। कनिया के नहीं मारी ना। तोरा तऽ कहल के तखनिए। कनिया के नहीं मारी ना। बात जा पानि। तोहर के तऽ कुम्हर बसी तू आ चोख नहि छौ, केना करत रहै छी, हम नहि चिन्है छियै। कुम्हर भैया गो, एकटा काम तू बेसिए कए लेबही तऽ की भए जेतौ? हम चारिटा काम बेसी करबो, एक लोटा पानि लाग नहीं मोटा के लाबि दुनू ने दियौ एक लोटा पानि अखनियो। तऽ नीक से खाउ तऽ तहन लाबि देबै। नीक से केना मोटा के दुनू प्राणी संठी भए गेल छी, सिखबै छी। मोटाल छियै। छै अधो दे नैरा से एलै कि डब डब करै छलै, छै अधो दे। अपन मोटा के डब डब येल रहे। बेड़ा में खुआ खिबै रहना। हमरा के दऽ रे। इतना बासमती चौरा। एके बुझि गेलै, एतना दिन मे दुनू प्राणी रे बना बा। भए गेलियौ हमरो सँ। राम खेलन। एते रुपैआ ये मुठबड़ा कमा के देलियौ, गुण बिसरि गेल, हमरे टका के घर बना लेली गे। बाबू हाँ। तू फरिया हमर हेलो। छोड़ा से राम खेलना से एकटा नहीं बात सकबो। कहऽ तऽ, ई उ ओतऽ से दोनो गेल लोक प्राणी खा कऽ मिलल छै। मोटा कऽ आ अपनो आरके सबके दुबरायल नाहित लगै छै। एकना खाय नहि छलियै हम। छै ओकर याद हो दे। तऽ नहि छै तऽ उ ने करतै जे छै खटल नहि खटल छै। बेचारी के एक मिनट तास नहि लागै। गे मैया। सुतै सुतै। गे मैया तू सुत। सुते सुते। आ देखी सुते बाबू सुते गो तू लटि गेलै। बाबू ई देखै छी बैठल अखनी नहि बैठल। अखनी पियास नहि लगल छौ। रे अरे रे रे सुन रे, राम खेलना गेलौ कतऽ? पानि दै छियौ तऽ कथी लए हल्ला हँ करब? पानि आने गेलौ। के गेलै पानि लाबऽ? आदमी मरि जेतै तब पानि लए कऽ एतै उ। अगर भाँज बुझल छौ ने तोरा से। से तू नहि बुझै छी कते ई बेर दुलारू ओकरा छौ। दुनू प्राणी के हाँ शिक्षा ठीक है, देबै। बड नीक खेला करलो छी। किया नहि एतऽ? 10 कट्ठा किया खेत नहि एतऽ? फाँटि ने पानि दही। दही ना। बड पानि नीक दही खेला ना करलो बेटा। छी। 10 कट्ठा खेत फाँटि ने दही। 10 कट्ठा फाँटि मन देबै। ठंडा भए जेतै। कथी वैसे रोपल की है? अखनी एकोटा नहि। ककरा? एकोटा खटबै हम। करा जाब फाँटि के ने देबही। नहि देबै फाँटि कऽ, कमा कऽ खेतै दुनू प्राणी। ओहो लब सिखा छै। लब भूखा सिखा मरि छै तऽ जेतै। पुरना कहिया बनतै? हमही खटैत रहबै धीरे सब धीरे दिना। ओकरो बान्हि कऽ चढ़ेबही तब जिंदगी बीत गेलै। आब ओहो कहियो नैहरा मे नहि केना हेतै। अरे ले पानि हम पी जाइ ले। छी। तामस से एगो रहै छी, एकटा काम कए लै छी तऽ नाचैत रहै छी तामस से। अरे केला नहि बुझै छी ल। पानि के लावल करे तू लावले। कनिया लाब लगो केला बुझे नहि देखै छी। हमा लाबि यहाँ लेबै। पी लाब ले रे कोइल यो छड़ा बड़ा। तोहर हाथ के पानि हम नहि पीबै ले चाहै देखै छी छी। घो। ना भैया, हमा लाबलियै। अपने से लावला। ले पी ले, पी ले। आब पी की ले रे। करिए ले बौआ हे बिक तामस पे कोदारि पर के आबै छौ तऽ की करबी? तोरा के लाभ धाम रहै छै, एको रति नहि भेलू दै छी भैया। लाभ धाम दू हमरा चारि दिना रह ने दे घर में, तकर बाद तऽ छबे के छै खेती गृहस्थी। अरे तोरा अखाड़े महीना बियाह के जो 28 के तम अखन तक लबे धबे छी। यहाँ भरल लॉकडाउन में तऽ पानि पी ने, मन अस्थिर कर ना तू। अले। पानि पी न तो अपना सबके देखबै छी हमरा पानि। आब राखल दे। अरे ओहो तऽ दए आलो। कनिया तऽ लब धब के नहि जाइ छै। बोखार से मरै तहु नहि जाइ छी पानि लए कऽ तऽ मरबै हम। कहलियै एहन हुंड काहे भेलौ गो? कहै छौ छौ बुद्धि भैया का जेठ छै लेकिन छै बुद्धि। जेठ अखाड़ करैत रहै छी 24 घंटा। पी ले रे, पी ने, पी ने। चुप भए जेतै ने। हे कनिया कते ममत लगै छै। हाँ। ले ना, ममत लगै छौ, गारि पढ़ै छी तऽ नीक लगै ए छौ। बा, पानि काम पी ले। से आयल रहै छै तऽ कथी पानि करबै? पी ले आ चलि जो कोदारि पछबरिया आरि के पारि लिह जो, हल्ला नहि कर दोसर गोला एहिठिना हमरा ले ना ले, पहुँच हमहूँ नहि नहि चाहै छियै बाबू हमरो अंगना मे हल्ला गोला लोगन हुए। एहिठिना नहि तऽ हमरा एहिठिना पहुँच एलै तऽ ए, बुझि जा। जेबै तोरो के। फेरो ले जेबै भैया के कोदारि खा ले। पारै लए फेर जाय पड़तै ग। चलि जे पछबरिया डगर पारि लिह, जते उ अथी छौ ऐलानी वाला छौ सब झटकि लिह। पोल तोल उखाड़ि देबै। हाँ उ जे तोरा जे करे के हेतै करऽ दे, सब लोग मारिए देलकै तऽ तू अपना मे छोड़ि देबही? रोड तोड़ सब उड़ा देबै। करबही की? हाँ ले हम जाइ छियौ। हौ, ओहिना कहै छौ उ, नीक सँ पारी ह। जाके कहलियै ओहिना के नीके से पारबै। ई छोड़ा दोनो प्राणी के सुख करऽ दे ने, की करबै? जेठ छै, जेठ भाग जन्मली दूटा गैर बात सुनै पड़तै, नहि सुनबै तऽ हेतै बौआ दुलारू छै सब दिना संग बड़ तम चलि छोड़ा बड़ तकलीफ भेलै। की करबै? कनियो कते नीक छै बाबू, पानि पिए दे, हम जाइ छी।